छी प्रेम एहन कोनो बात नहि छै ये हमर घर वाली तलाक नहीं देलकै तऽ नहीं देलकै लेकिन भागि जेबै अपने मौगी मजबूरन भागि जेबै बस एक भेली दुनियादारी से एक भेली तऽ दुनू कोइ लेकिन गाँव छोड़ के निकले गेल इहो इतिहासे बनि जेतै केलकै प्यार तऽ भागि के बियाह कैये लेलकै कहिए लेलकै बड़ी साथ शादीशुदा जीबै किया नहि छलै और की साथ जीबै साथ मरबै दुनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया पलटनिया बनी अइहा पिया लेने अइहा हो कतऽ यौ हम बुझै छलियै कि वएह अंठा के और कनि अगरा के हम जाइ छलियै तू तऽ टोकबी किया नहि टोकब कते थेथर तू छी हम कते दिन कहै छियै कि हम कभियो निकली या कथी खाय पी कुछो तऽ टोक नहि अपन काम करै छलियै हम टोकलियै जाय आँय? जहिना अहाँ थेथर छियै तहिना हम थेथर हँ तऽ छियै हमरा सोझो है ने? करे आबे ओ कोई थेथर बात के नहि। सोझो करे आबे हाँ, चली ने करू अहाँ सोझ कोनो नहि करै छियै से थोड़ी एहन बात छै तऽ जब अहाँ करैत रहू लेकिन हम टोकनाइ नहि छोड़ब अहाँके बहू छी है ना तऽ घर बहू वाली के एगो छी। रूल नियम होय कायदा कानून होय घर में रह ने तऽ आ हम मरद कहाँ जाइ छियै ताहि पर ध्यान नहि दी केना बुझली ने नहि देबै ध्यान केना नहि देबै ध्यान केना नहि? घर वाली जखन घर से निकलतै बाहर तऽ अहाँ नहि पुछबै जे हमर घर वाली कतऽ जा पुछबे रहल छै हम अहाँ से नहि पूछब जे हमर घर वाला कतऽ जा हाँ रहल हम पूछ सकै छी आँय? बुझली लेकिन अच्छा। तू नहि पुछबी कोन शास्त्र में लिखल छै कि जे मर्दावा मौगी के सब देख कुछ जरा कह सकै छै पतरा लेकिन नहि उल्टा मौगी मर्दावा ज्ञानी के बाबा नहि बन बुझली ने किया नहि बनबै वाह कालू रे किया नहि बनबै अरे ट्रैक्टर गेलै खेत पर आ मूंग मूंग बिरार ले तऽ हम की करियै आ कोदारि ले चल चल बाउ कर ले तऽ जाहा ने तऽ हमरा फेर कथी देखी बुझै छलियै जब ये काली बिल्ली टोकतै कोनो ने कोनो बहाना लागि जेतै ई कोन बहाना लगले रे ए ई कोन बहाना भेलै ई बहाना ई हाँ, भेलै कतौ- जे एकरा कतौ जाइ खिला के के समय घर है। फरिया, है ना आ टंडेली मारे ले भेज दथिन गाँव आ कहीं नहीं जाए के बिरार निकाल लऽ लह आ अपने कोदारि ले चल अरे कोना बनेबै लाज शरम पैसा तैसा के बात होतै हम ट्रैक्टर वाला के दऽ देबै लऽ लह। लाज शरम होइया जो बाप के कहै छै तू लऽ ले आ जा हां आ तऽ कोनो सरकारी खेती नौकरी पथारी के बारे में एकरे ने जानकारी हमरा कुछ अरे मालूम साथे रहबी ना नहीं तो आबे खेत साथे रह साथे चल ना हमरा नहीं होता तू कोदारि ले आरी कोना बना दे हमरा केना आरी नहीं कोना केना अहाँ बुते हैत हमरा तो आरी कोना आइ तक हम बनेली हन ओहो दिन आरी कोना बनबै छल तऽ हम बनेली छल आई नहीं होता है तबियत गड़बड़ तबियत गड़बड़ है चाहे कुछ होए की खाले मन बढ़ैने छथिन की मन बढ़ैने छथिन अरे ओइ 4-5 कट्ठा लगे जन के पाइ देबै ओ अखन हम कतौ निकललियै हन कतौ जा रहल छी बुझल ओ काम होतै आइ छोड़ दह काल्हि हम करबा कतऽ देब जा रहल छी कोन एहन तोरा बता दियौ कि नहि, कतऽ नहि, जाइ छियै कोन एहन ऑफिस में अहाँ ड्यूटी करऽ जाइ छियै जे अगर अखन अहाँ नहि जेबै तऽ नौकरी से अहाँके हटा देत ये हमर दोस्त महिम बोले नहीं है अखन बुझली तऽ वहें जा रहल छी कोन बाहक पोता हे जा फेर ककरो गाड़ी नहि दियौ, गाड़ी बुझलियै? मर्दाबा हम भूल समझा ला फिर थपिया ना भोरे भोरे हम तांडव कर खेती के सब तू कहे दोस्त से मिलेला ठीक है तो कह तोरा कोन हे जा वाला मरकी वाला अपन ऑल टहल नहीं ककरो करे गाड़ी नहीं दी फिर सुन लेलको तऽ फिर हम तऽ डेंगेबे कर दोसरो को मार जगह देतै मार देतै बोला कला हम पोता के हम ये त तोरा निकलबे से नहि करबै बहस केना बेकारी है ना, जे बहस- करबऽ कर। सुन ना सुन ना रे जो मर्दवा खलाई है पेट में घा नहीं अब खोदली देख तो लियो फेर कर अरे हैं अब खेत जे है से खराब भऽ जेतै आइ नहि बाउ करबै तऽ लाओ बीरा तीरा लाबऽ आ कहै लाबऽ अब देख कहै लिअ तऽ छियनि हम हैं जसगर जे मरै छथिन तऽ चलै छियनि हम की करबै करबै तऽ जकर से कुत्ता बिलाइ भऽ जाइ छै तकर मौगी नहि जेतै तऽ मन बढ़ि गेलै एकरा धीरे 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 मन बढ़ल जाइ एकरा की की करी बढ़बै छथिन मन ला बीरा ला चावासी दैत रहै बीरा लऽ के आबू जल्दी देखिए ठीक खेत पर चलै दिलवा के तार हमार मन उड़े लागल केहू छेड़ लेबा केहू छेड़ लेबा मूड खराब कऽ देलक हन बाप रे एगो नहि है एगो ठंडा है तऽ एगो ए सी है गरम कऽ के रखतो हमेशा खराब करैत रहे कखन से ठाढ़ छी कखन से ठाढ़ छियै हमरा तऽ मूड़ी लगड़े के मन कर छलै बुझलियै जा से किया बिलाइ नहि हमरा घरमे कम एगो से कम कलकिया भीटा अबै छी तऽ नीक जकाँ हमरा से गप सप वएह करू ने तऽ कहै छी कि अहाँ हीटर हँ अहाँ नहि अहाँ ए सी हँ। आ ओ हीटर जखने अहाँके छुए तऽ बुझियौ ठंडा ठंडा चलू। फील होइत हमरा कम से कम एसी तऽ अहाँ बुझलियै जे हम अहाँके ठंडा कऽ के रखै छी। रखबे कर छी की आ रहबाको चाही हँ जानै छियै हमरा अहाँ बिना मोन नहि लगैत रहैया आ हमरा लग सदर खान मोन होइत रहैया कि अहाँके हम अपना कोरामे सुतै नहि रही अरे नहीं कहे हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा लेकिन चुप चुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा बाप रे इएह बाप बात है लेकिन कहिया तक ले छुप छुप के भेटैत रहबै बस जहिया तक भेट रहल छी भेट रहल छी आ छुप छुप के मिले के कोई जरूरतो नहीं है आ यौ मौगी नहि भाग सकै छी घर से ए, कोनो एहन सुबह शाम दुपहरिया हरदम डेंगाबै छी मौगी के तैयो टोका चाली करबे करत आ हम तऽ अरबैध के नहि बजैत रहै छी आ तैयो टोकि देत बुझलियै हम चाहै छियै कि अपने मने भागि जा नहि भागे है ना तऽ ओहन हमरा उपाय है खूब पिटबै, खूब पिटबै, मजबूरन उ नहिरा चलि जेतै, बुझलियै? वएह करू हमर ने। बाप एगो बुढ़वा है ना, उ बीच में टांग अड़ा देत रहे, कोनो बात हो तऽ ये, सपोर्ट कऽ दही। मौगी जब चलि जेतै तकरा बाद बाप अहाँके मजबूर भऽ जेतै, कियाकि ओकरा तऽ रोटी पकाबऽ अयबे नहि करतै। मजबूरी अहाँके अपने- कहत बियाह शादी करऽ ला, अहाँ आ फट से बस। हमरा झट से या, लेके या, या, चलि हम जायब। दिमाग लगेने छियै। की? जखने उ छोड़तै तऽ हमरा बाबू के दिक्कत होतै। हाँ। हाँ, तऽ कहतै दोसर कालू के बियाह कऽ दै छियै। कहलियै। पट सिना ओहिमे हम कहि देबै कि हमरा एगो कहलियै हमरा अलावे कोनो अहाँके दिल दिमाग में तऽ नहीं है? आब देखियौ, ये अहाँ के अलावा हमरा कोई दिमाग में नहीं है, बुझलियै? आ ज्यादा दिमाग आई नहि जन्म में रहू के नहीं चाहिए। हम तऽ कहै छी सातो जन्म में नहि रखबै ये हमरा तऽ बुझियौ अरे बाप। गलती से हमरा बुझल कि अहाँ हमरा से एते प्रेम करै छी। करबे करै छियै, आ अहूँ हमरा से बहुत प्रेम करै छी, इहो हमरा पता तऽ? है। तें ने से ये नहीं, से नहीं रहती है तो उ मनसा के हम छोड़ के हम अहाँ लगैती। ओकर आब हम चर्चा नहि बुझलियै, लेकिन रंग रूप मायने नहीं रखै छी प्यार में। हमरा लगे पिछला महीना के अधूरा प्रेम कहानी छै, हाँ। तें एहि महीना में पूरा भऽ बहु गेल। पोता गोरे नार छी, देखऽ में नीके छी, पता ना हमरा दिल दिमाग में घुसबे नहीं करै गोर छै। काला नहीं होय है ये, की? बुझलियै? प्यार जकरा से भऽ जाइ है ने, तऽ पता है ने चलत गोर काला। आ मानि लिअ देखियौ हमर घरो वाली है, आ ओकरा से हमरा प्यारे नहीं भऽ रहल है। आ अहाँ घरवाली के ककर नाम लै घरवाली? छी ने तऽ हमरा देह में पुआर अच्छा जकाँ आग बाबा, उठऽ नहि लगैए। लेबै नाम, छोड़ू ना। बुझली? हमरा से अपना- भेट अबै छी तऽ धोचिया जलमल के नाम नहीं लिउ, से कहि दै छी। एहि रोमांटिक मूड मूड नहीं खराब करू, बुझलियै? से तऽ ठीके कहलियै। अखन सुनू ने, हमर बाबू इधरे खेत हमर नहि है। साँझ वाला टाइम में जहाँ लेट से अबै छी, ठीक काज नहीं करै छी। आइ सवेरे आबी। सवेरे ने 2-2.5 घंटा साथे रहब की? अरे 2-2.5 घंटा, हम तऽ कहै छी राति तक रहब, बुझलियै? हाँ। लेकिन बच बचा के कोई देखे नहि। ठीके छै, तऽ चट्टी बोरा लऽ लेबै, दुनू आदमी जंगले में मंगल करब। ए, ठीक छै, जाइ छी की? ठीक छै। पेंट से छियै हमरे काका। हँ, खेते पर जा रहल छी, मूँग बाउ भऽ गेलै, बुझलहुँ? मूँग बाउ लागल हाँ। छलखिन। आब हमर छोरा तऽ बेकहल भेल जाइ। की भऽ गेलन? कथी बेकहल आब भऽ बताउ कि गेलखिन? सुबह सुबह जे है से ट्रैक्टर छलै रखने, ओतऽ जे है से जोतै छलै। हाँ। कहलियै बाबू मूँग लगै छलै, खोदै लए चाही हमरा बना दे। तऽ हमरा फुर्सत नहि हौ, दोस्त बहिन हमरा बोलबै हँ, ओतऽ जाइ छियै आ जे है से भागि गेलै। देखथुन कहियो से काम नहि करबेलखिन, बुझलखिन? आब एक बाइक जे कपार पर भार दऽ देथिन तऽ नहि धिया पुता करऽ चाहै छै, तऽ आब की करथिन? समझा बुझा कऽ ने करबेथिन, से पहिले कहू तऽ। आब हाँ। तऽ बच्चा नहि छथिन जे दू डंटा देथिन। बाते नहि मानै है, केहनो जरूरी काम रहै तऽ छोड़ि कऽ भागि जाइ हमरा, बुझलियै? आ कनिया से हरदम टन मन करिते रहल, झगड़ा करिते रहल। कनियो से झगड़ा? कनियो से झगड़ा करै और 6 महीना से ने खेती गृहस्थी में हाथ बढ़बे है आ ने बाहर जाइ है। परेशान भेल। सुबह निकले है, खाइ है कि नहि खाइ है, भरि दिन आबै एकदम से देखै छै 9 बजे 10 बजे में आयल। तऽ गाम बहुत पर परेशान रहला छियै। से थोड़ी लोक के पेट भरे है, से पहिले कहू। अकेले हम कि कते बाहरे करबै? जाइ छै। हँ, ई कते करथिन कते अकेले? हम ई बात करबै? तऽ खेती सही गृहस्थी करियै, कहलखिन। ओकर मेंटेन करियै, कहाँ से पार लगतै? की करथिन से कहू? केना तो नहि ठीक भऽ रहल छै। गेलखिन। सुनू तऽ, समझा बुझा कऽ पूरा कऽ नहि हिनका से समझै छथिन जे हुनकर दोसे महिम छै, हुनके से समझा अरे बुझा दोस्त देथुन। बहिन तऽ एकरा चढ़ा के आकाश में उड़ा देलकै। वएह ने। बाप ओकर संगत। कमाइ वाला अखन खो पी ऐश कर तऽ कते दिन ऐश करतै उ? सुनू तऽ, संगत जेहने हैं? रहै छै आदमी के तेहने बनै छै, बुझलखिन? तऽ देखै नहि छथिन टोला पर के छौड़ा सब केहन छै? से नहि बाहर जाय, नहि कतहु नहि, आ रहल अपन गजा भांग दारू तारू सब केलक अपन बैठ कऽ, आ ओतबे कऽ कऽ दिन गुजारा बीत जाइ छै, संगते से बुझलखिन? खराब भऽ गेलै, ओकर संगते एहन है ने। एकोटा देखलखिन अपना गाममे जे एगो डॉक्टर बनलन, एगो इंजीनियर बनलन, एगो मास्टर बनलन? देखलखिन एकोटा के? ऊपर तर हम पढ़ि लिख कऽ? देखे दै छियै रे बाबू। आँय? एहन एहन दिन नहि थे। आइ जिंदा छियौ तऽ तोरा प्रतिपाल करै छियौ दुनू प्राणी के, काल्हि तीन प्राण होबी, परसू चारि प्राणी होबी। वएह आ ने। कहीं हम आँखि मुनि देलियौ तब की होतौ? परिवार आदमी के ठीक है, अगर हम मरि गेलियौ तब की देखू, होतौ? एहि जिंदगी के कोन ठीक छै, कखन के हम खड़ा छी, हम चलि जायब, ई खड़ा छै, ई चलि जायब, कोई ठीक छै? कोई सब बात हम समझाबै छियै, लेकिन एक कान दऽ कऽ सुनलक। संघर्ष से बेकार होइ छथिन। Yes. बुझलखिन? संघर्षे हुनकर छोड़ा दौत, कहुना कऽ पोल्हा कऽ दिल्ली बम्बई भेज देथुन जे अपन दिल्ली बम्बई मे तऽ कमेथिन, तऽ दूगो पाइ नहि कमेतै तऽ कतऽ से की हेतै? आ दोस्त दोस्त तैयार होय है, हम जेबो पप्पा, चलि जेबो हम चारम दिन पाँचम दिन। दोस्त आ जहाँ बैठ कऽ दोस्त में कोनो थोड़ी- बात भेल आकि तुरंत जे है से उ फेर मन बदलि गेल। ओह, दोस्त महिम बैठ कऽ खिएतै? सुनो तऽ, दारू सब पिया देतै आँय, लेकिन घरके खर्चा जे घरमे एक दिन खाना बनबै लए नहि रहतन तऽ केओ देतन? से तऽ कोई नहि देतै। तखन दारू पिए लए, आँय? तारी पिए लए, गाजा सब पिया देतन। हाँ, आँय? लेकिन नीक बुद्धि नीक ज्ञान कोई नहीं देतै। बर्बाद सब कऽ देतन, तऽ ई तऽ दुनिया के रीत छै। ठीक है, जाओ, अगर बुझलखिन? मिले तऽ समझेबै, ओना हम तऽ समझाबिते छी। ठीक छै, भेटथिन तऽ हम कहबै, बुझलखिन? की सब सुने के मिलत रहे, कान नहीं देल जाए हमरा। लाले भौजी। हाँ, कहू। ओतऽ कतऽ जाइ छी? जतरा पर नहि टोकऽ के चाही ककरो। आइ के टोकि देलहुँ तऽ की कोन भऽ आब गेलै? कोन जतरे जाइ छै, कोन काज से जाइ छै, नहि टोकऽ के चाही। आ पहिले ई बताउ तऽ अहाँ ई गाँवमे ठीक करै छियै? बाप रे बाप, कोन एहन कुकर्म कऽ लेली से पहिने कहू। हँ तऽ कुकर्म करबे करै छियै की ने। करै छी से कहू। करबे करै छियै। की? भैया के रहते हुआ देव बोरा काका के बेटा से अहाँ चक्कर चलबै ओ छियै। ई नीक करै छियै अहाँ? भैयो होतै कतौ चलबै तऽ हम ए, देखऽ जाइ छियै। केहन बात बोलै आँय? छियै? भैया कते बढ़िया कमाए आ है बाप। प्यार मोहब्बत करनाइ कोनो गुनाह नहि छै। आइ तक जब भैया है तऽ प्यार हम तऽ मोहब्बत कहै कब छी करै बौआ, अहूँके कोनो लड़की भेट जाइए, चाहे मौगिए भेट जाइए पाँच बच्चा के, तऽ कोनो दिक्कत नहि छै। मानिए प्यार मोहब्बत कऽ सकै प्यार इंसान, स्वतंत्र छै, जी सकै छी अपना मर्जी से जिंदगी ये। नहि चले है ई सब गाँव में, नहि चलत अहाँके। तऽ अहाँके कहने अहाँ हमरा कथी हिरायत दै छी कि धमकी दै छी से पहिने कहू धमकी ने। नहि दै छु, हम समझा रहल छु कि ई सब गाँव में समझा नहि रहल चलत। छी। ए बदनाम है अहाँके देखा देखी से हमर भौजा एहन बिगड़त। हमर मर्दाबा है से तऽ हमरा कहियो एना बजबे नहि करै आ ई हमरा भैया के- लूर सिखाबऽ आयल। भैया के मालूम अच्छा एगो चलत बात तब कहू, ना। कलुआ से हम फंसले छी तऽ अहाँके दाल किया हाँ गली? तऽ होते नहि, गाँव में बदनामी होय। ए गाँव के कहै छै हाँ। इज्जत के आँय? परवाह नहि माने छै। ओहि टोल ई टोल में की अंतर है? पहिले कोनो बताउ। अंतर नहि छै। हम जे करै छी ओहिमे टांग नहि अड़ाउ। टांग नहि हम अहाँके माने बीचमे अहाँ टांग अड़ाबऽ नहि जाइ छी। माने गाँव में जे करै छी तऽ माने टांग नहि अड़ाइए ने? कोन हम गलती काज करै छी? गलती ककरो से प्रेम गलती करै नहि छी करै तऽ हम छियै। गलती काज करै छियै? भैया के धोखा दै अहाँके छियै, सास कहने। ससुर के धोखा दै छियै। भैया के माथा धोखा खराब दै छै। जे भैया हमरा दिल दिमाग में नहि छै तकरा हम माथ पर हाँ नहि तऽ घुमबै। तऽ जहिया जे पता चल ना तब पता ए पता चलतै तऽ हम बहुत पता- आगे तक के सोच नेने छी। हमरा हमरा लूर भैया नहि एते सिखा। सुंदर है भैया पर आइ के छोरा हमरा लूर आँय? सिखाबऽ आयल। पहिले आइ के बताउ। छोरा हमरा लूर सिखाबऽ आयल। पहिले ई तऽ हम बताउ। चमेटा मारबो कि पैंटे में छुल छुल मुतऽ लगबै, बुझले? बिसर जेबो कि माने टोल पड़ोस के दौड़ लगै भैया छै। कथी खराब है की? खराब नहि छै, गोर छै, कते नार अच्छा छै, गोर हीरो सुंदर है, जकाँ हाँ? छै, कते लेकिन अच्छा। हीरो हमरा दिले में नहि छै। कमाइ आ उ कते अच्छा। कलुओ छै, ए, बाप रे ना बाप। मुँह ना कान आ ओकरा ओकरा पर- तऽ एक बेर देख लै छी तऽ हमरा बुझाइत रहै कोनो बर्फ के सिल्ला हमरा करेजा पर राख देलक, तेहन नहि, ठंडक अहाँ भेटैत जैसा रहै। ना औरत डूब के मर जाके चाही ना, मुँह ना कान है ओकरा से प्यार करै छै आ भैया से माने कि डूब के मर धोखेबाजी जाइ करै छी। छै। ई हमरा नीक नहि होइत अहाँके भाभी। हाँ तोरा नीक होत। हमरा कथी तोरा नीक नीक होत। नहि होइत अहाँके। तोरा नीक धोखा दै होत। छियै भैया के। धक्का दै छी ए नहि, एकरा पेन में टीस मारल जेना कि एकरा हम धोखा दै हाँ, छी। तऽ- इएह हमर सच। तऽ ठीक है, जहिया पकड़ायब ना तऽ दुनू हाँ के कनखा- पकड़ायब हाँ, की? कनखा पकड़ायब सोचि की? देब। एक बढ़िआँ। जन्म नहीं, दू जन्म नहीं, एक तीन जन्म। जन्म नहीं, हम सात जन्म के लेल ओकरा से हमरा बचि तऽ चुकल लागे छी। कि अहाँ ओ भी दिल के डोरी हाँ से। तऽ नहिरे से होबे दिल के एहन डोरी होबे, से। नहिरे से। हाँ नहिरा में नहिरे से रखलियै। छियै। आब तऽ नहिरा में, नहिरा में 555 गो, 557 गो हाँ, तऽ 56 रखलियै। 60 गो करू ना। ओहिमे से एकटा भाय। कलुआ छी, एकटा कलुआ। नीक हमरा नहि एते होइत, नहि नीक सिखाउ। नहि होइत भाभी अहाँके। तोरे नीक नहीं होतो, बोहक पोता भागल फेर कहै टाटी छी वाला गाली मत फौती दू। वाला हैजा वाला मरकी वाला बोहक पोता गाली सब मत अरुआ दू। कहि के। गाली मत दू। कलुआ हमरा से रास्ता फसल। पर टोकल नहीं हाँ, तऽ करिए। जाइ छियै। हम घर से निकलै जाइ छी छियै। तऽ बड़का जतरा बना के निकलै छी, हाँ, बुझले? तऽ कलुओ के बाप के जाइ छियै कहै ले। ए कलुआ के बाप अतै हमर मोच कर उखाड़ काचू ना देतै। पोति देब। कर काचू खाली ना। पकड़ाय दियौ ना। तहन चमेटा नजर मारबो मार कि से कोनो मुँहे नहि बाप लगायब। नहीं होतो मोच वाला बताबे बोहक पोता। कहाँ गेलियै ये? ए इधर आ। की भेलै? एगो बात हम प्रेम से कहै छियौ, टेंशन में तऽ रोज कहै छलियौ ना, प्रेम से कहै छियौ, तोरा नीक लगैए घरमे? जा माय बाप बियाह कऽ देलकै एहि घरमे तऽ नीक लागू आ खराब आ लागू। हमरा लगे कि तोरा नहि नीक लगैत होतौ, बुझलिही? कियाकि जेहने अहाँके अपन मोन यऽ, हँ जेहने अहाँके अपन कर्म यऽ, सोच यऽ, ओहने अहाँ हमरा बारेमे सोचै छी। हमर कोन मन है? हमर कोन मन है? फेर चढ़े के कोशिश नहीं कर, बुझली ने? हमर ई कहनाम है, तू नीक से आराम से डिवोर्स हमरा दऽ दे आ तू अपना घर रह, हम अपना घर रह। हमरा बुझाय तोरा मन में इएह चलैत होतौ, है ना? देखू, हमरा ऊपर ना इंजाम नहीं लगा सकै छी अहाँ, समझ गेलियै? अच्छा, और अहाँ डिवोर्स के बात कर देलियै। हाँ। अहाँ सोच के ना लेलियै जे हम अहाँके डिवोर्स कऽ देब। हम ओ छोरी मौगी नहि छियै गे, ने जे सोच घर नहि छोड़ि लेलियै, के आयल हम छियै। तोरे जब मन होइ छै सुखी तऽ लए रिश्ता चाहै तोड़ि ले, छियौ। जब मन होतै रिश्ता तोड़ि लो, है ना? हाँ। माय बाप बियाह कयने छै, बियाह कऽ के घर में आयल छी। हाँ तऽ बियाह कऽ के आयल छी ना तऽ हमरा तोड़हू आबे, डिवोर्स नहीं देबी तऽ तोड़ के तऽ डिवोर्स होतै। ए बुझलियै? अंतिम सांस तक हम ना हाँ। डिवोर्स अहाँके दऽ नहि सकै छी। भले एहि घर से हमर अर्थी उठि जेतै, उठा लेकिन देबै। हम अहाँके उठा देबो दऽ अर्थी। नहि सकै छी देख डिवोर्स। अभियो हम प्रेम से कहै छियौ, आ नहीं डिवोर्स देबा ना तऽ नहीं राजो एना बुझली कि तोरा घरवाला नहीं हो आ ककरो कहिए कि छोड़ देलक। लेकिन एना होतो ना? एक चीज हमरा समझ में नहीं एलै, ई जे अहाँ डिवोर्स लै पर एकाएक उतरि गेलियै, आखिर बात गे की छै से? एकाएक नहीं उतरल छै, तोरा तऽ माइंड में चलिए नहीं रहल। एते दिन से बुझलही? ठीक छै, हमरा मारै छियै, गरियाबै छियै, हम सब मारै बात छी। बुझै छी, लेकिन ई आइ तक हमरा समझ में नहीं एलै जे एकाएक जाय डिवोर्स पर अहाँ उतरि गेलियै, आखिर कोन एहन मैटर छै? देख ए, ज्यादा रे ए, छोड़ दे। ए, कथी क्या रे, कथी रे, कथी कथी रे? कथी फेर बीच में नहीं आयल करब, बुझल कि नहीं? हमरा घर वाली के मैटर है हमरा है। तो डंडा के उठेली रे? तू हटा ना। कथी ला उठेली डंडा से बता ना पहले। ओकरा हम जे प्रेम से पूछा त प्रेम से कोनो कथी बात कहै तू? की सीरियस कहै नहीं। हमरा? ना, ना, कथी ला हमरा चमड़ा से सोते से नहीं जानलखिन, कह- ओकरा डिवोर्स दिए हम। कथी डिवोर्स देते रे? हाँ, छोड़ के हम ई घर हैं? चलि जाइ। सीधा बात है, हमरा ई पसंद नहीं है। अच्छा। झलक अकरा या तऽ नैहरा पठाबा या तऽ डिवोर्स आ नैहरा किया नहीं जब पसंद डिवोर्स छल या नहीं, तखन सिनुर किया दलहो मांग में तू दलहो किया बुढ़ाबा- तखन तो नहीं बुढ़ाबा- ए, बुढ़बा। तो नहीं धैने रा त जखन जबरदस्ती। बुढ़बा के द्वारे तू सिनुर दलहो ना त जबरदस्ती ए घर में हम रहो अरे कोढ़िया है ना? काम के ने काज के आरा से अनाज के से पर तू करै छ कमानी ने खटै नी तोरा तऽ हरदम रुपैये के भूखल छ। काम काज- जोड़े छी हमरा तो बुझाइ छै कोनो छड़ी हैं? मंकी से एकर चक्कर चलै छै फेर देख। तें दुआरे ए, एकर दिमाग उल्टा छै यार तें दुआरे एकर दिमाग ई उल्टा सब- छै हाँ, है ना ई सब आइए बदमाशी नहीं हम करता। बदसूरत छियै आइए नहीं हम खराब छियै ओ कते दिन बचबहक हैं? अखन आबि गेल तऽ बचा लेला नहि तऽ फेर सुन ले फेर की सुन ले अकेला पर भी ना हाँ। बान्हि छानि के टांग हाथ के तोड़ि ताड़ि के बैठा दे कोई बात नहीं। ला ने गला ला गला दबा के मारि दे दबा के मर ए, ए, ठीक है मार देते बदमाश कहीं के रे मार बनि यार कहीं के फेर कचरा बीच में नहीं मेटा लोग किया मार तू जोड़े छी ओकरा रे कह जेतै कह जेतै ओकरा। निकाल दे तू उन्हें तो हमर दिमाग सनकल रहे है सनकल से तो तू चल जाए घर से हम हम ना तो तोरा मन के हम शांति हम जाइए बदमाश लग जा ना काम काज नहीं हाँ काम काज का तू मार कर दे ओरा मार दे तू ठीक है अखन तो हमर मूड के सनकल है ना आबै छै तकर बाद बता अच्छा। अगर नहीं छोड़ के गेले ना तो दिखाबै छी हाथ लगली ना तो तू घर से बिहार घर से लहा से तू निकल जो लहा से जो जो सर हम तो घर से निकल जो बेवकूफ कहीं के जाओ कनी अहाँ चिंता नहीं करू जाओ एकरा समझा बुझा दै छियै बाबूजी समझा बुझा कथी देती की करबै ई ते कहल ई आब तऽ हमर जान लै पर तुलल छै हम पता नहीं किया ना करे लगलै कुछ दिन से हमरो जे जरूर कोनो बात छै ऐ, जरूर कोनो बात छै एकरा बात के भजियै थी आ नहि हिनकर आब होते हेतै तऽ आब हम घर से बाहर निकलबै देखबै जे आखिर कतऽ अच्छा ठीक छै जाओ हम दरवाजा पर चाय नहि आबै मना ई नहि छै तऽ एकरा बता दै छियै ओकरा पाइ दै ने हमे माथा दुखाइ छै यौ यौ आरो घर तानि लिअ आरो एना कऽ तानि लिअ तू ए काकी नहि तऽ आँय, काकी रे तऽ से ठंडा लागै छलै तऽ ठंडा ओढ़ने लागै छै अहीँके ठंडा लगैया हमरा नहि ठंडा लगै छै यौ कथी आँय, कहै छै बोल पाइ लेलियै से भूलि गेलियै से पहिले कहू ने पाइ लेने छी तऽ हम भूलल नहि छियै हमरो याद है कि अहाँके पाइ लेने छी याद रहै तऽ घोघ तानि कऽ जैतियै कि माथा उघारि कऽ जैतियै अरे आँय? घोक तानि के जाओ या उघार के जाओ अहाँ से एकरा मतलब की है हमरा मतलब ई छै जे घरे देखै जाइ छियै छी रास्ता अहाँके पेरा में ने। हैक देन है तऽ महकैत रहे अच्छा मतलब अही के सबटा स्माल नाक में ढुकि जाय अहाँ ना तऽ साँठि लै छियै ना साँठि लै हमरा छियै। नहि लैके है हैं? फेर भाषण नहि करू सेंट लै छियै से बोलू, कहै कथी छी कथी लए टोकलहुँ हमरा हम टोकलहुँ एहि दुआरे खराब करै छियै जे पाइ जे अहाँ लेलियै से अहाँ कहिया देबै घरे जाइ छी अहाँ तऽ हमरा डरे भागि जाइ छी नुका रहै छी माने हम डरे आँय? भागि जाइ छी ने तऽ कथी करै छी अहाँ काम नहि करियै काम नहि करियै हमर पाइ दिअ आइ के आइ हमरा पैसा दिअ हमरा घरमे बहुत जरूरत ट्रैक्टर गेल छै खेत पर आ कहै छै पैसा नहि देबै तऽ हम नहि जोति देब पहिले ई बताउ अहाँके खेत जोता गेल हाँ तऽ हमर तऽ जोताइए गेल तऽ अपन पाइ अपन जोत जोतवा लेलियै पैसा लऽ कऽ आ हमर आ पहिले ई बताउ तऽ अहाँके कै माने 6 महीना के टाइम ना लेने छलहुँ अभी एको महीना नहि भेलै अहाँ अहाँ पैसा 6 महीना के अहाँ साल भरि से टाइम लै छियै 2 महीना 4 महीना 6 महीना हमरा एहन टाइम लैके नहि है हमरा पैसा चाही तऽ 6 बुझलियै महीना दिअ जब पैसा। कहै छी अहाँके तऽ 2 महीना में टोके छी केला एहि लेल अहाँके देबे नहि करब 6 महीना में देबे नहि करब अहाँके दिन या जे नहि देब अहाँके नाना के दिन या ए, फेर पुरखा जे है ऊपर फेर का कहै से छी, आँय? फेर आगे मत बढ़ू बढ़ब नहि आगे जबरदस्ती बात जे नहि देब लऽ कऽ यौ जब- पसीना के कमाई देने छी तऽ ठोकै छियै केला कतौसँ रास्ता नहि पेरा पाइ उठा हमर कऽ इज्जत आनै नहि छै, है छानि कऽ। टोकि दै छियै रास्ता रास्ता पेरा पेरा टोकब ना अखन हम टोकै छी तऽ खराब लगैया तऽ अभी पैसा नहि आँय? देब। अभी हम देबे नहि करब मने अभी नहि देब जहिया होत तहिया देब। कहलहुँ ना आइ शाम में अहाँ पैसा लऽ कऽ देबै 2 मिनट में लऽ कऽ पैसा देबै 2 मिनट में बुझलियै हम ना? कहाँ से दे देब पैसा हाँ, 6 दू महीना के इधर मिनट नहीं में। देब मौसरी खेसारी धाल है ना जाइ छी सबटा उठा कऽ लऽ आनै लए हाँ हिम्मत है तो ले हाँ, आब। टोटल उठा चोरी में कऽ लऽ फंसा आनब। देब से यादे नहीं है चोर तऽ अहाँ अपने हाँ, छी ए, डकैत तऽ अहाँ फेर अपने छी चोर अहाँके भाषण खानदान, करै छी खाली। चोर अहाँके बेटी, अहाँके अहाँके खानदान, बेटा। अहाँके सब नाना दादा जते है हाँ, सब फेर है हमरा नहि चोर कहू। बुझलियै चोर अपने- निचलका के छोड़ू ना ऊपर के खानदाने अछि हाँ, अहाँके चोर अहाँके खानदान तऽ नीक ओकरे है, बेटा हाँ, नीक पोता है। छियै ना हाँ नीक नहि अछि तऽ की तहन ने लगानी देने छी हमरा खानदान जैसे आँय? अहाँके होयबे नहि से कहू करत। ने पहिले खानदान चोर जकाँ हेबै खानदान के आप- पति तऽ हाँ, तऽ बेशरम पैसा नहि अहाँके देब, रे तऽ- नहि देब पैसा। बेशरम नहि होइया नहि कहै छै जनबै छै लोक तऽ कनि पानिओ छीट दै है एना कऽ तऽ सुन्दर भऽ जाइ है तऽ कोनो फ्री में नहीं ले सड़कल कहाँ के छी पैसा फ्री में नहीं ले लू फ्री में नहीं लेलहुँ। पैसा देब गिन हम के ओतेक ने पैसा देब गिन कऽ तऽ लड़ै छी किया पाइ दिअ ने नहि झगड़ा हाँ, करब तऽ हमरा टोके छी आँय? किया किया रास्ता ने में टोकब आँय? किया ने टोकब जखन लेने रहियै तखन हम बड़ नीक अखन हम बड़ खराब तऽ नहि अपने आप से खराब होइ छै अपने आप से हम नहि बुझै छियै नीक खराब हमरा आइ पाइ दिया नहि हाँ, तऽ देबै ठीक है। तऽ जाइ छियै पूरा गाम के समाज के कहै लए जे हाँ। फुचका हमर पैसा लेने है हमरा नहि हाँ तऽ दिया ठीक है जेकरा कहे के ना कह दे। मुखिये देत ना सरपंचे देत हम नहीं देब पैसा जाबे जेकरा कहे दे। साइन करबे ने छियै औठा निशान देबे ने छियै हाँ, जा, कहबै जा। सबके बीच में कालर खींचब ओते हाँ, जाब, जाब, जे करे के कऽ ले। हाँ, बुझि लेबै हम, लफुआ जा, जा। गिरी जे केना फिरै तो रहि जाइ छी से नहि जान एना कऽ के कहि देने छियै कि पहिलेसँ हम ओतऽ ठाढ़ रहब हमरा बोरिंग होइत रहैए की भेल तोर तोरा कतऽ रहि जाइ छी अहाँ अहाँ आधा गोसायल छी घंटा से गोसायल ठाढ़ छियै तऽ कोनो देख ओते लेबै सवेरे तऽ के लाइल लिए आँय आ ज्यादा देर रहू से दिक्कत हो जाए कोई बुझ जेतै एना ओना तऽ किया अकेले की बात, आब हमरा हमरा लग रहै छी तऽ पहिने तऽ कहै छलियै कि कनि देर रहै छी तऽ मौजाइए, हम भरि दिन रहि गेलियै अहाँ कोनो लग। नहि, हम एगो साफ सुथरा बात करे एलियै की? बुझलियै आइयो हम मौगिया के पिटलियै हन बीच में हमर बाबू अड़चन डाले डिवोर्स तक के उतरि गेल छै लेकिन तू डिवोर्स दे या नहि तऽ हमरा छोड़ि के चलि जो। तैयार भऽ गेल? तैयार होइते तऽ अखन तक एनाहिते रहितियै, हम तैयारे नहि होइए। लेकिन टेंशन लेबाक नहि छै। ये सुतला रात में की कहै छै, औंठा दैए तऽ औंठा लगा दियौ आ नहि नहि, तऽ नहि। घसबा दियै। ओना नहि। आ ये हमर बाबू जबरदस्ती हमरा बहू के रखने है, कहे के मतलब हम जे कहै तऽ छियै चलि बाबुए जो के करा दियौ ओकरा से, छुलाछन के बाबुए रखतै। ये काल से से वाला माय माय बात कहबै नहि। बुझली? हम अहाँ ना हाँ ओकरा छोड़ू, हम अहाँ फरार भऽ जाइ छी। हाँ, तऽ की करबै लास्ट में? एहि दुआरे कहै छी कि एना आब नहि होइवला है। आ एडिया रहतै 4-5 साल 7 साल दोसरे जगह रहबै आ तकर बाद हम अहाँ एबै ने, ऑटोमेटिक मौगी छोड़ि देतै हमरा। ठीक। कियाकि बुझिए जेतै आ ओनाहितो गाँव घरके ताना मारतै तऽ मौगी ओनाहितो भागि जेतै। ए बुझलियै? बाप रे, ओ छौड़ा नहि फुचका से हमरा की कहिए, अहाँ जे करै छी से नीक करै छी। हम कहलियै सुन ने, अच्छा। आइ के छौड़ा हमरा लूर सिखबै छै तऽ ये उ छौड़ा सबके ओनाहिते टोकते रहे, पता नहीं साला सुहारी लऽ लेत लेते सबसे पता कर ले सब। ओहिसे हमरा कोनो फरक नहि पड़ऽ वाला छै। कोनो फरक नहीं। हम कहै छी हम प्रेम अखन कयने छी ककरो अभिये से, निकलि खेलवाड़ जेबै। नहि। बुझलियै? तब पता चलतै हमरा मौगी के आ हमरा बाबू के कि की छै। हम बतेलियै हन नहि, कियाकि मौगी कहै छलै कि चक्कर ककरो जोरे हो। ई तऽ होही के छलै, ई तऽ होही के छलै। चलू सीधे चलू। फरारे हो जाके आओ। चलू।